कनिया, कनिया ये ए पानी के गिलास दिया, दवाई खाओ। दवाइयो सब खत्म भ गेलै, दवाइयो सब खत्म भ गेलै का दवाइयो सब मंगा कथी कहलखिन? हैं? पानी गरम क के दिया, पानी गरम क के। पानी गरम क के। हिनकर बाप के नौकर नौकर छियै ने बुढ़वा बुढ़ौरा। हां, सुख चैन के जिंदगी ले जिए दे, सुख चैन के नहीं जिंदगी दिए दे। हां, एना किया सुतल मारै छी? छली हा त खो एना खो किया खो मारै छी? खो खो वाला बीमारी जे धैले छल हिनका, त मर किछु मरथिन गन, मरथिन गन, मरथिन गन, उठथिन न, उठथिन न। बजर खासुआ टोनकी वाला कहि के, सरधुआ कहि के। आँय, एली टेम खो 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 टेमियाहा के बीमारी जे धैले है। आँय, सबके लेल मौत, आ ई बुढ़वा के लेल मौत नहीं है। जब मर जाते रह उसरन डा भ जाते रह। बजर खसुआ कहि के नाको दम हमरा ठेका देलक, नाको हमरा दम किया ठेका देलक। मारै छी अहाँ? हम की केलहुँ हन अहाँके? हम की केलहुँ हन? कैलो है? आँय? एते के लेल मौत है, लेकिन एकरा पिलुआहा के लेल मौत नहीं है। मर जेते रह तऽ हमर घर शांत भऽ जायत रह। हे भगवान, चलो बजर उठा ला खसुआ हमरा, कहि के। चलो उठा ला ई गंजन से हमरा, चलो उठा ला। भाग बुढ़वा उठा राखै के, भाग। उठले के नहीं उठले, उठले के नहीं उठले तू एजा से कि फेंकैयो घिसिया के पोखरी में। कहाँ जाब हम? घर दुआर छोड़ के कतऽ जाब? कतऽ जाब? हिनकर घर घर दुआर दुआर के? छलन, लेकिन आब हिनकर घर दुआर नहीं छल। बुढ़िया मरि गेलै, लेकिन एकरा लेल मौत नहीं है। ल जाय तेरा संगे से नहीं होय तेरा। पाप के छोड़ देलकै है, पाप के। भाग भाग बुढ़वा। हमरा मारलियै ना, अबे दियौ बेटा के, हम सब बात कहै छियै। ए, सब बात बेटा हम कहै कथी छियै करतन? बेटा बेटा के। कथी करतन? आँय। बेटा हमरा मुट्ठी में छन, ए। जे बेटा के कहबै से ए। करतै, मरथिन ने। ए, हे भगवान, बेटा एतै कि बेटा हे आ गेलै? की भगवान। भेलै? की भेलै? खो वाला बीमारी के बौआ। धैले एकरा ये ले, दिन रात ये अइला ले। खो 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 खो। तोहर बहू हमरा मारलक हन घर पर, घर से घिसिया कऽ चौकी पर से नीचा ठेल देलकौ हन। तोरा ठीक केलका, तोरा तऽ चौकिया पर से ठेका, तोरा चार पाँच चढ़ा के ठोर पकड़ के ठेल दै के चाही। आँय? मरबो नहि करै छा, मरि जेतऽ से नहि, हमरा सबके दुख देला तू अभी तक जिंदा छा। बेटा भऽ कऽ एहन बात बजै छै तू? आँय, तऽ कथी ई करियै? तऽ पर घर के बेटी है तऽ बजै है, आ तू अपन आँय, हमर जन्म ले तू हमरा तोरा कहै कथी छै? धूप अगरबत्ती देखै आ धूप अगरबत्ती? आँय, चुपचाप घर से बाहर निकलि जा, बुझल ने? नहि तऽ ठोर दबा के मारि दो लाठी पर लाठी चढ़ा कऽ। बेमरिया कहीं के। तू राजी दम छै? मारब। आँय, आ बौआ के राजी के छै तू? किया नहीं? हमर बौआ जिंदगी के है, राजी वो हमर के साथी है, जब तक जिंदा रहबै तब तक वो हमरा साथ देतै। हाँ। लेकिन तू कथी छ? ओनाहिते कहै कि गाय जब बूढ़ भऽ जाय तऽ ओकरा कसाई हाथे बेच दै के छै। निकल हमरा घर से। निकल, निकलबो नहि करे, निकलबो नहि करे, मरबो नहि करे। मरि जेते रह तऽ कते नीक रहिते। एली टाइम एतऽ पर बैठ के एते जे कफ निकालैत कौआ के रहै। जी खेने है, मरे वाला हो, ई मरे वाला हरा संग। आँय? अपना सबके मारि के तब मरतौ, कर्जा में डुबा के तब मरतौ। ठीक है, तू ही सब राजपाट ले, तू ही सब घर दुआर ले, आइ एलौ बहुटा तोरा सब कुछ भऽ गेलौ। किया नहि हेतै? हेतै किया नहि? हम तोर जन्मदाता कुछ नहि। ओनाहिते सबके सब जन्माबै कुछ है, नहि सबके हमरा। तोर फल छला तू जन्मेला। आ हमर कर्तव्य है कि तोर ठोस पकड़ के घर से बाहर निकल। निकालू, निकल बाहर। निकालू। कहलियै यौ राजा जी, की कहलियै कि कथी खैबै? पनीर खैबै आ कचौड़ी आ अरे सब? अहाँ जे बना देबै से हम खा लेबै। सच में? सच में। चलू ना तऽ घर में। चलू ना। चलू, आओ। रे समैया रे, केहन तोहारे संजोग, कखनो हँसाबै छै तू, कखनो कनाबै छै। हाय रे किस्मत खेल खेलाबै छै, कखनो हँसाबै छै तू, कखनो खेलाबै छै। हाय रे किस्मत खेल खेलाबै छै। रे समैया रे, केहन तोहर संजोग। एक समय रहे कमा कमा के जे है बेटा पुतोह के खुएलिए, आइ विवाह शादी केलिए, राज लगेलिए, आइ आइ देखियो हमर अवस्था गिर गेल तऽ बेटा पुतोह मिल के घर से बाहर कऽ देलक, हमरा घर से बाहर कऽ देलक। आइ ई जन्मदाता के माता पिता के कोनो वैल्यू नहीं, घर में कोनो वैल्यू नहीं। ताहि दुआरे जाइ छी अपन बेटी दमाद लग आ ओतहि पर रहब जिंदगी भरि, आ लेकिन बेटा पुतोह के दूरा पर घूमि कऽ नहि जायब। हम जाइ छी बेटी दमाद लग रहब, हम जाइ। कहली ओतऽ पर जे जमीन लेलियै, ओ जमीन के की करबै? की करबै, अभी तऽ हम टेरके बाबू से गप करै छलियै, सोचलियै हन कि ओतऽ एगो विवाह भवन खोलि दियै आ एगो मॉल खोलि दियै। मॉल बना के की करबै? आँय, बियाह भवन खोलबै तऽ ओहिमे दूगो पैसा होत। अरे हम चाहै छी दुनू चीज खोलि दियै, बुझलियै? मॉलो रहतै, विवाह भवन रहतै ना, आ ओ मार्केट के अटैच में है जमीन, तऽ मॉल खोलि देबै ना तऽ बड़ा बिक्री होतै की। हँ, ई तऽ बात सही ने बोलै छी। आ सोचलियै ई जे है बेच बाच के ना ओते बाजारे में चलि जायब की। ई कहिया बेचबै? हँ, ई अहाँके बाबू सबके देलियै। अरे तऽ बाबू तऽ आब मरि गेलै ना, बाबू जिंदा थोड़े ने, एगो बेटा छलियै दऽ के चलि दुनिया गेलै। दाइ गे, दुनिया दाइ। बाबू बाप आयल अहाँके। अरे बाप रे बाप, गोर लगै छियनि, केना केना एना भेल? खुश रह दाइ, खुश रह, खुश रह। की भेल? आब तोरे सबके तऽ आस है हमरा, तोरे सबके आस है, बुझले? हमरे सबके आस, माने तोरा कहे के मतलब? ये दाइ कहावत में है कि सात बेटा राम के एको गो नहीं काम के। तोहर भाई चंडाल भ गेलो, भौजाई तोहर चंडाल भ गेलो, दुनू प्राणी घर से घसीट के हमरा बेला देलक हन। ताहि दुआरे हम तोरा दुआरि पर एलियो हन। आब ओतै पर रहबो हम जन्म जिंदगी, बुझले? आइ हो जब तक बाबू, जीबौ तब तक। एगो बात बता, माने तोरा बेटा पुतोह भगा देलक तऽ कथी हमरे सबके जिंदगी भर देलू छला कमा के जे हम सब तोरा रखबा? गे, एहन तू किया बात बजै छह? आइ हमर जन्मल छै, आइ तोर हम बाप छियौ, कहिया अरे तू हम बजै तोहर छी? जन्मल छै तऽ कमा हम पराया घर के छियै, आ बेटा तऽ तोरा जन्मल छलै तऽ ओ केना भगा देलक तोरा? एकदम सही बात कहलखिन, एकदम सही बात हमर घरवाली कहै हन। अरे जय बेटा ला एते केलखिन, शुरू से पढ़ेलखिन लिखेलखिन, शादी ब्याह केलखिन, उ बेटा तऽ हिनका भेबे नहि केलन, तऽ हम सब केना हिनका राखि लियन? हमर हमर घर वाला एते मेहनत करे कथी तोरे सबके खिलाबे ला? हाँ गे गे, तू तऽ हमर जन्मल छै, तू एहन बात किया बजै छी? छेला जब हम आब नहि तऽ ठीक छियै तऽ चलबो पर करतै। जन्मल। समझ लो आब हम पर घर के बेटी छी, अपना दिन दुनिया ला सोचब कि तोरे सब ला सोचब? हर कोई इंसान अपना दिन दुनिया ला सोचे छै। हे भगवान, हे भगवान, की सोच के आयल छलियै, की सुनि रहली हँ? लोक सब कहै कि बेटा नहि देखै तऽ बेटी दमाद देखै, लेकिन एतऽ बेटियो दमाद तेहने भऽ गेल। चला निकला हमरा घर से। देखो तो तेहने भऽ गेल बेटियो दमाद। हम सब यहाँ पर नहीं रहै छी, हम सब अथी बाजार में रहै छी, तऽ यहाँ पर रहत तऽ के हिनका खाना वाना बना के खुएतन की है? है ना? अगर हिनका अगर 150 के जरूरत होत तऽ अभी दऽ दै छियनि आ जाउथ यहाँ से, यहाँ पर रहै के जरूरत नहीं छै, कियाकि हम दुनू प्राणी अब तैयार भेलियै बेटा जाके नहीं लिए। समझाई, बुढ़वा समझे वाला नहीं, चलू निकला। जाउ यहाँ से। जा। हाँ, हम जाइ छी। बुझि गेलियै, बुझि गेलियै कि दुनिया में कोई केकरो मुँह नहीं है। उठावे छ बेटा पुतोह भगावे कोई छ, केकरो नहीं चलावे छ। दुनिया में। अकेले एली हन, अकेले जा। जाउथ ना। जेना लगे हमरा सबके नहीं चाहिए 50 बाप के 25 यहाँ पर अहाँ ठीका गाड़ल है। जाउथ। नहीं चाहिए मुँह उठा 50 के चलि आबै 25। छै। जो बेटा पुतोह बात केलकन कि मुँह उठा के आज दौड़ के हमरा चलि दुरा एलै। पर नहीं आइए। सुख के सब साथी दुख में न को, मेरे राम तेरा नाम एक साचा दूजा न को। हे भगवान, कतऽ जाउ आब हम, कतऽ जाउ? घर से बेटा पुतोह निकालि देलक आ बेटी दमाद सेहो घर से निकालि देलक, आब हम कतऽ जाउ? अरे ढोरवा काका, ढोरवा काका, एना किया बैसल छी? की भेल अहाँके काका? अरे की भेल ये, एना किया बैसल छी? कुछ कहबै हमरा? कथी कहू अहाँके, कथी कहू? अपन दुख हम केकरा दिल के बात बतेबै? दुख? कथी के दुख अहाँके? अहाँके बतेलो से हमर समस्या के नहीं अहाँ समाधान कऽ देब। हमर दुख अहाँ नहीं हारि लेब ते अहाँके सबटा बात कहू। कक्का अखनो समाज छै, है ना? इंसान के ककरो दुख कोई हारि नहीं लै छै, लेकिन जे चीज के जरूरत होइ छै, जे सहायता के जरूरत होइ छै, ओहि लेल समाज बनायल गेल छै। अखनो समाज छै कि एक दूसरे के समझाबै छै, सहायता करै छै, तो ओहि समाज के हमहूँ छी। अगर अहाँके जे दुख यऽ, जे तकलीफ यऽ, हमरा कहब तऽ हम जरूर अहाँके सहायता करब काका। अरे हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। अरे हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर तहर के साथ छोड़ देला। बेटो पुतो हमर साथ छोड़ देलक। अच्छा। बेटियो दमाद हमर साथ छोड़ देलक। हम कहूँ के नहीं रहली, ना घर के ना घाट के। मन हो या हम आत्महत्या कऽ लीती, पोखरी में डूब के मर जाई। एहन विचार नहीं मन में लाबऽ के चाही। आत्महत्या बहुत बड़का पाप छै। अहाँके की बुझाइया कि आत्महत्या करे से इंसान के समस्या के समाधान भऽ जाइ छै, पाप मिट जाइ छै? और की कहै छै, अपन करने के सजा खुद के किया दऽ रहल छी? गलती कोई और, सजा है अपने आप के। कोई बात नहीं काका, चलू हम अहाँ के बेटा पुतोह से बात करबै। और ई गंदा विचार अहाँ मन में कखनो नहीं लायब कि हम आत्महत्या कर लेब। हम दोबारा ओहि आंगन में नहीं जायब। दोबारा अहाँ के के ले दोबारा ओहि आंगन में नहीं जायब। काका अहाँ चलू, हम ल जाइ छी। कोई नहीं रखत ना तो हम अहाँ के रखब, बुझली? बस एक बार पूछे के छै, जाना के छै कि की वजह छै जे अहाँ के धक्का मारि के भगा देलक हन। बस चलू हमरा साथ चलू एक बार। देखो देखो, जिद नहीं करो, जिद नहीं करो। एक बेर हम आंगन से चरण हटा देलिए, दोबारा हम आंगन में नहीं जा। हमरा खातिर चलू काका। मर जाब, खप जाब, दुनिया बहुत बड़ा है का। हां उ त हमरा बुझल छै, बहुते ऐसन दुनिया में पापी छै त धर्मीय लोग छै। अहाँ चलू पूछबै कि की गलती छै हिनका। अब अहीं कहियो, बेटा बेटी जन्मा के कोन फायदा भेल हमरा? दुखरा रजमा करा क क क बोइन बूता क क के खुएली पुएली। आ जब हम अपने जब ठस गेली त हमरा घर से लोग ठेल देलक। पता छै काका, बहुत ऐसन बेटा कुपातर भ जाइ छै जे माय बाप के एहन धक्का धक्का एहन बेइज्जती क के घर से भगा दै छै। लेकिन ऐसनो अपना समाज में लोग छै जे इंसाफ दिलाबै छै। अहाँ चलू, अहाँ किया नहीं जेबै? हमरा साथ चलू। हमरा छोड़ दिया, अपना हाल पर छोड़ दिया हमरा। अरे ऐसन थोड़ी छै, हम जाला नहीं चाहे छी काका। आइ हम अहाँ के हाल पर छोड़ देबै, काल्हि ओकरा कोई दूसरा के हाल पर छोड़ देतै, हमरो तो परसों कोई अपना हाल पर छोड़ देतै। एहन नहीं होइ छै काका। जे प्रॉब्लम छै, जे समस्या छै, ओ हल करबा के चाही। समाज किया छै यो, गांव के लोग किया छै? चलू। आइ काल्हि के समाजो नहीं कुछ करे है। बहुते दिन हो गेल छै भैया भौजी से। भाईजी, ये भौजी, भौजी, अरे बाप, ओ भाईजी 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 की हाल समाचार है? अचानक के लालियै यौ। भौजी गोर लगै छी। आ निके रहू, निके रहू। अचानक से कोना लेबै? निकल निकल। सरप्राइज दिया के छलै अहाँ सबके जे। अच्छा सरप्राइज, बुझो मांस भात बनेने छै। चलू सही समय पर आबि गेलै, दुनू प्राणी के खिया। अरे वाह, अब पता है? हाँ। हम 1 बीघा जमीन खरीद लिए हैं, बुझियो मॉल बना रहलिए वहीं पर। ए तब तो बहुत अच्छा है, सोने पे सुहागा। भाईजी सब देखभाल अहे के सब जिम्मा में सौंपब हम। टेंशन कथी लै छी, दुनू गोटा साथ में रहबै। हां बुढ़बा के बीमारी धरल छलै, टीबी है जाकी धरल छलै, खो खो करै छलै, ठोट पकड़ के धक्का मार के घर से बाहर निकाल देलियै। तहिया से हम चैन से दुनू प्राणी खा रहल छी। भाईजी पूछियो अपनी बहिन से सब। बाबू तो हमरा यहाँ गेल छलै। तोरा यहाँ? हां हम भी भगा देलियै। भने भगा देलै। ये कुत्ता पर चढ़ा के कहै जे जे माल गाय जे कोनो काम के नहीं रहे ने त ओकरा हटाइए दे के त उहे ठीक रहै। जे कुत्ता कोनो काज के नहीं, ओकरा कुत्ता करे के कोन फायदा? वैसे भी हम सब घर पे रहे नहीं छी, बाहर परदेश में रहे छी की। आ उ बुढ़वा वहां पर रहती त लोग सब कहते कि ससुर यहाँ पर त नाक कान कटित है ना। उहे ना। चलू चलू चलू, मांस भात बनेले छी। आओ आओ सब आओ। जा बुढ़वा के दवाई एते महंगा किया रखने छियै? देखू ने का यहाँ से। मंगला क्या छी? हां इधर आओ। के छथिन? अरे हम ब्लॉक में जॉब करे छी, सीओ के ऑफिस में। की बात, हमरा घर में कोई नहीं छै पढ़ल लिखल। पढ़ल लिखल नहीं है, सेहे तऽ बहुत बड़का काबिलपन ये ने। पढ़ल लिखल रहिती तऽ बुड़बक रहिती, नहीं पढ़ल लिखल छी तऽ लगै कि बहुत काफी तेज छी। तो वैसे भी से तऽ आब छै। की काम ये छै यहाँ पर, तऽ हमरा हाँ। सबके सही बात। नहीं है काम। तऽ लाज शरम तऽ लगैया नहीं कनिको, बात तऽ बड़का बड़का बाजै छै लेकिन समझदारी नाम के तऽ चीज नहीं। अरे हमरा कथी सबके लाज, क्या कथी के समझदारी के शरम? बात? अहाँ तऽ साइलेंट रहू, ठीक ना? हाँ, ठीक है, एक तऽ औरत होइ छै लक्ष्मी सरस्वती राधिका के रूप, और एक औरत होइ छै डाइन के रूप, से अहाँ सब डाइन के रूप छी। हे, अहाँ तोहे सबके की बात मतलब है अहाँ के? जकर बेटा छै तकरा से हम बात करबै। जा जा, हमरा अहाँ की कहै छी? अच्छा एक बात बताउ, अहाँ के बाबूजी कतऽ यऽ? कता है हम की जान गेले कता है नहीं है। उहे तऽ नहीं पता है ना कि हैं? कतऽ यऽ, अहाँ के तऽ बिल्कुल नहीं पता है कि कतऽ यऽ। अरे शर्म करू, बाप ये यहाँ के, और धक्का मार के घर से निकाल दिले, अहाँ के तनिको लाज शरम नहीं लागत? बुझबै में लाज शर्म के कोन बात के? ओनाहि तो हमर बाप कोनो काज केने छलै, कोनो काम काज नहीं करै छलै, घर पर पड़ल छलै, खो खो करै छलै। एक सौ बीमारी छलै बुढ़बा के। हाँ, तऽ एक सौ बीमारी छलै तऽ ओहि बुढ़बे के जन्म दिल अहाँ बेटा छियै ने, आइ बुढ़बे के प्रॉपर्टी पर अहाँ सब छियै ने। आइ बुढ़बा किछु नहि, आइ बुढ़बा खराब भऽ गेलै। एते बड़का पाप नहीं करू, एते बड़का कुकर्म नहीं करू। अरे कपड़ो जब पुरना हो जाए छै ना तऽ लोग ओकरा रिटायर कऽ दै छै अच्छा। आ नया कपड़ा खरीदै छै। हाँ। बुझलियै कि ने? अच्छा ठीक छै, तऽ अहाँ के बाल बच्चा एहन भऽ जायत ने तऽ अहाँ के रिटायर कऽ देत नया बाप लग। हे उ दिन देखै है ने जाउ ना। अहाँ के घर आयल भऽ जायत तऽ भेट हमरा भेट कऽ दादा बैसा फलस लिअ। भी नहीं झाड़ू हमरा लग। हमरा बुझाय बुढ़वा मरि गेलै, कतौ धंसि हाँ, गेलै। की भऽ गेलै? मरि किया जेतै? बुढ़वा के नाम अहाँ- क्रियाक्रम कऽ दियौ, भऽ अरे गेलै। अहाँ सब क्रियाक्रम किया करबै? क्रियोक्रम करे के तऽ लायक नहीं छी। अहाँ सब जैसन कुकर्म रहतै, दामाद रहतै, तब कोस केकरो माय बाप तऽ मरबे ना करतै। लेकिन समाज अखनो जिंदा छै, शर्म करू। अरे ये तऽ पराया घर के है, लेकिन अहाँ के तऽ अपना दिमाग से चलबऽ के चाही कि घर में कहै छै ने कि एक माँ बाप 5 गो बाल बच्चा के नीक से पाल पोसि लै छै, लेकिन एगो बाप के पालऽ पोसऽ में अहाँ सबके एते कठिन भऽ गेल। इमहर आउ से बोलू। आँय? अहाँ तऽ बेटी छियै और अहाँ तऽ दामाद छियै। लोक बेटा से ज्यादा दामाद से प्रेम करै छै, पुतोह से ज्यादा बेटी से प्रेम करै छै। अरे लेकिन वो अहाँ दुनिया सबके- चलि गेलै, अरे वो पहिले के जमाना, ई कलयुग छै, कलयुग। अच्छा। हाँ। कलयुग छै। हाँ। ठीक छै, अहाँ सब नहि मानबै ना, ठीक छै। बुढ़बा के तऽ कोई बात नहीं छै। अखन जे छै सरकार एहि सबके लिए बहुत ऐसन व्यवस्था कऽ देने छै, छथिन, संस्था खोल देने छथिन कि कोई बुढ़बा के भटकऽ नहीं पड़तै रोड पर, है ना? और जब तक बूढ़ जे होइ छै, बूढ़ा बूढ़ी जब तक जिंदा रहतै तब तक पूरा प्रॉपर्टी के हकदार बुढ़बे होइ छै। जब डेथ कऽ जाइ छै तब ओकरा मतलब ओकर प्रॉपर्टी पर कोई राज कर अहाँ के कहै के मतलब की ये से कहू। हमरा कहै के मतलब ये कि अहाँ सब बाप माय के नहीं अपनावे चाहै छियै, कोई बात नहीं। हम अहाँ से फाइनली अहाँ सबसे पूछे आयल छलियै कि अहाँ सब सही में रखे चाहै छियै कि नहीं। हम सी अरे ऑफिस में अहाँ जॉब करै कहै छी। वाला ई कथी के छियै से हम कहू ना। समाज के लोग छियै। के हे। छियै? देखो, आवाज नहीं छै काका, बात वाला पर हाथ अरे उठाओ। कथी ला यहाँ सिफारिश आगे। कर रहल छी हमरा खातिर? अहाँ सिफारिश नहीं, एकरा सबके रह दियौ, एकर गो राजपाट लिया दियौ, हम कतौ बौरा ढौरा के मरि जायब। किया दुनिया बौरा बहुत ढौरा बड़का के मरि अछि। जेबै? समाज छै ना, अहाँ जे कलपबै, अहाँ जे कानबै, अहाँ के जे तकलीफ होत तऽ की ई सब कतौ पूजा पाठ धर्म करै तऽ कभी सुख चैन रहतै? कभी नहीं सुख चैन रहतै। से बुझलियै सब ना? बात नहि अहाँ बुझेबाक के चाही। एक आंसू हिनका लेल पीड़ा के जख्म बनि जेतै, हमेशा घुटि घुटि कऽ जियैत रहतै। निभान, ई मौगी केहन बात सब बजै है कन? कोई बुढ़वा जब तक जिंदा रहते देखले संपत्ति रहते। ई बात सही कहया भाईजी। ई बात अहाँ पहिले किया नहि बजली? पहिले किया नहि बजली? बुद्धि अहाँ के भ्रष्ट भऽ गेल छल जखनी बजै छी। आँय? भाईजी हम की जाने के लिए कि अहाँ के गांव में एते पढ़ल लिखल लोग रह छै आ हमरा बुद्धि में सही पर्दा पड़ गेल छलै। जो हमरा बता रहे तऽ अहाँ पहिले कहितौ। बोल रहल है, सही बात बोल रहल है। अगर बुढ़वा जे जमीन जथा दूसरा कोई के नाम कऽ देते अपना से रोड पर चले। अरे भाई, अपना से अपन रोड पर की मुंह ताकै छै? सुनो, बाबूजी अरे छोड़ू, हमरा से बात करे दी, हिनका से बात करे दी। सुनू काका, हम सी ऑफिस में जॉब करै छी, ठीक ना? और ई सारा प्रॉपर्टी के मालिक अखन अभी अहाँ छियै। अहाँ डेथ कऽ देबै तकर बाद ही ककरो अधिकार हेतै। अहाँ टेंशन नहीं करू, अहाँ चलू, हम अहाँ के वृद्धाश्रम में व्यवस्था करवा देब। और सारा सही प्रॉपर्टी बात। के छै, सीओ के बोल कऽ हम अहाँ के लिखवा देब। हम सब सुनू, अपने सुनू, सुनू, सुनू। अब अहाँ के काम खत्म भऽ गेल, अहाँ जाउ। बाबूजी, हम सब अपना बाबूजी के सेवा करब। जे भेलै सब भेलै। खीर खैथिन। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। जे गलती भेलै से भेलै। खीर खोआ के खीर। शरम नहीं अहाँ लागैया? के दालि भात तरकारी लए नहि पूछै छी का? आइ हम मखान खुआबै छी हमरा। मखान के खीर। मांस भात बनेने छै कन बाबू, चल खा अच्छा, चल अच्छा। खा चल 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 खा लिअ। अरे खाना ये बहुत बड़का चीज गिरगिट नहीं नहीं छै। रंग नहीं बदल, तू सब गिरगिट नहीं रंग नहीं बदल। अहाँ के पर तखनो भरोसा नहीं है की पता अहाँ खाना में जहर मिला के अरे बाबू चलो खुआ के मार के छुपा देबै। अरे ऐसनो भेलै है, ऐसनो अपन भेलै है। लोग के हम सब मारि देबै, भैया मारि देबै। किया नहीं मारि देबै? अहाँ सब पर कोन विश्वास? अरे अहाँ सब ई नहीं बुझले कि एक बूढ़ बुजुर्ग के हम कहाँ भेज दिए, लाचार आदमी के हम कहाँ भेज दिए। कतबो पूजा पाठ कऽ लेबै ना, जब तक माँ बाप से प्रेम नहीं करबै, सम्मान नहीं करबै, तब तक अहाँ के कुछ सफल नहीं है। बुझलियै? अरे बाबू गलती सही भऽ बात गेलै, माफ कऽ दे। एकदम सही आ की बात करबा, कहै। धिया पुता छलै, बाल बच्चा गलती कऽ दे तऽ की करै है, ओकरा माफे की ने करै करै है आँय? ओहि बेटियो भरोसा केलियै, भोटिया बेटी पर, से हमरा घर से निकालि देलक बाबू, बाहर। हमरा से गलती हो गेलै, समझ गेल, चल तू आब बाबूजी नहीं गलती रही। भऽ गेलनि, माफी मांगे छियनि, माफ कऽ दियौ। हाँ जे भेलै से भेलै, गलती चल। भऽ की कहै छी, अहाँके दिल की अलाउ करैया? अहाँ रहबै कि चलबै? कनिया। समाज अखनो जिंदा छै। कतऽ जेतै? कनी आब कतऽ की जेतै? करबै? अपन घर दुआर साफ आब साफ की करबै करबै? जेतै। अब ई सब जे है गलती के जे अथी महसूस कऽ रहले हैं, आ बात छोड़ि दियौ। कहलियै बाबूजी के लऽ चल ना माँ। ठीक छै, अहाँके मन पर हम छोड़ि रहल छी, मुदा हम हरेक सप्ताह में आदमी के भेजवा भेजवा के अहाँके हम हाल समाचार लेत रहब। अगर कोनो तरह के गलत अहाँके ऊपर ऑब्जेक्शन एलै तऽ फिर हम छोड़बै नहि एकरा सब। ठीक ठीक है। बाबूजी चल। ठीक। खाना निकाल बाबू, आबा, पैर हाथ धोआ, खाना चलो खा। बाबू। चलो, निकालै छी, चल। आइए दाइ, आब रहू 2-4 दिन, 2-4 दिन। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का? की देख रहल छियै का? देखलियै हमरा बेटा पुतहु घर से बाहर कऽ देलकै आइ, आ हम कतहु के नहि रहलियै। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके, जेहन गलती हमर बेटा पुतहु केलकै चाहे बेटी दामाद केलकै, ओहन गलती अपने सब नहि करब। माता पिता कखनो के कखनो दुख नहि पहुँचाबैके चाही, कखनो ठेस नहि पहुँचाबैके चाही दिल पर, बुझलियै? एतऽ कहीं भऽ कऽ अपने सब नहि रहब, कतनो पूजा पाठ कऽ लिअ, लेकिन माय बापके सेवा सत्कार नहि करबै तऽ ओ पूजा पाठ सफल नहि हैत। ताहि दुआरे हर हालमे माय बापके पूजा करबाक चाही, हुनका सेवा करबाक चाही।